नव नव वीडियो देखबाक लेल अहाँ सब सब्सक्राइब करू मैथिली नंबर वन। मिता मिता कन्हैया भैया के साइड या धीरे धीरे चलो भैया तो छै ने ने नहीं छै घरमे। देखलिए जाय के फेर चलि आबै। ओहर जाइ छलै। दोस्त दोस्त। देखिन छाओ केना हुलकी मारै छौ, हुलकी मारै छौ केना। साइड आयल छै कन्हैया भैया के, ओकर बियाह हो गेल छलियै। आ एगो कोला वाला सुंदर लड़की छलै ने, चश्मा लगेने छलो। हाँ। तो टोपी सब बियाह आयल छै। जल्दी जल्दी। मिता। हाँ। लगै छै बहुत छै घर में कने बहुत छै। गुनगुनाइ छौ। भैया नहि छै, आइ पहुँच गेल। ओकर साइड देखा जेतै पटिया ले। नहि, ओकर साइड तू नहि किछो कहबी। हम देखने छलियै ने, सोमवार पर चढ़ल छलो, छिका के लड़ू लगा कपारे में मारने छलै। हम जल्दी साइड तो कृष्णा कन्हैया के साइड छै ने। फेर मुनौरी नहि लगा भागि गेलै। भागि गेलै। अन्त पकड़ने आयो। हम जे दूध आबै छी ओहि दिना। अच्छा, कुछ नहीं लगा सुन कनी हटी चल। हुलकी मारै छौ। भौजी भौजी। बोलिए आये लिपस्टिक वाली। लगै छै कि ये कथी भेल? कैला तऽ चिचियाइ छै यहाँ? कते बढ़िया लगै छै। ई तऽ साँझ दुपहर कुछो नहि बुझै, भौजी भौजी हल्ला करैत चलि आबै दुपहरो के। कथी भेल? कथी कहै छै? कहू ने। कथी भेलै? कहू ने, कथी भेल? तऽ सब कुछ भऽ गेलै। अहाँके तऽ हिचका आयत जखन के अहाँके भैया नहि रहत तखन के भौजी भौजी करै आबै छै। मारत अहाँके भैया आयत तऽ। कथी कहै छै, कहू ने। भैया गेलै खेत, कहलियनि तऽ भौजी के जाके गप सप करबै। भौजी। अहाँके जमा बात थाए रहे आ भैया खेत जाइ है कि कतऽ जाइ है नहि जाइ, जमा थाए रहे। हम ताला दब से तऽ देखै छलियै ग। ओ भगवान, तब ई पढ़ै लागी बिसरि गेल है। सब चीज एकरा यादे रहै है। भौजी। आ ई ये जल्दी जल्दी हमरा कहू ने, कथी कहै छै अहाँके भैया? चलि आके मार मार के भगा देत लाठी मारि के। भौजी है। कथी कहै छियै? अहाँके बहिन ये छै कहाँ नहि आयल है? क्या कहलक यौ? एहन बात नहि है। हम सुनलियै ग, घरमे छै। ई कथी उल्की मार मार के देखे? नहि आयल है यै। सेंट लगै छौ। सेंट लगैया? केना का सेंट से सुन लै छियै? नहि आयल है, नहि आयल। ओने आयल अथी हरा है, पाउडर हरा है गम के। मुँह कोन छै ग? मट्टी तेल हरा गेलै। डिबिया बारै छै ने, मट्टी तेल हरा गेलै। भैया नहि छै कन्हैया तक भैया। तो आबै छौ भैया, साँचे नहि गेल छै। नहि आयल है? के कहलक नहि आयल है? टांग देखाइ छै दूटा ठकै क्या कोन छौ? कोन कान है से हमरा पहिले कहू ने, कोन कान है से? हमरा बड़ नीक लगै छै, कहिया गपे सपे। अहाँके भैया या तऽ बजत छै तऽ नाम जेबो हमर कान देखबो तोर बहिन। भौजी आके बहिन। ये कथी देखबै? अच्छा अच्छा, कनि देखो भौजी के बहिन। अखन रहिए जे भैया के जाउ ने, मार देखलियै हम कहै छियै तऽ जाबे हमर साइड आबै छै तोरा और गायब जाइ छी। हाँ? जाबे आबै छै से आबे तोरा का चल। के दे चलिए हमरा के कनि की आ, तोर चारि आयल छै, कनि देख ले कि आ, बड़ी कनि छलै। चो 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 चो, तोरा और के जाओ जो। हां, सर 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 सर। भैया भैया के टाइम के नहीं देखल वाले मालल के ना। हाँ। लाइट में देखबै तऽ देखबै बाजी। हाँ। बाजल रात में देखबो जे देखबो या जब बेटा करबे रात में आबऽ दे। मारल के बदला लेबै रात कते बढ़िया छै ना बड़ नीक लगै छलै बियाह के लेने की भैया या ओ मन छै या बड़ नीक छलै ने ललू देखा लाइट में जा चल जो आ तऽ रात हो गेलै भऽ गेलै नहि किछो देखै छियौ छुटि जेतै फेर चलि जेतै ओ दारू पिया के बंटा ना तोड़ देतै रे सवेरे आबि सकै छै हँ कनियो नये छै ने ताहि दुआरे कौआ आब हम एबो ने दोसर चक्कर हमरा कपड़ा कीन दिया तब भौजी भैया नहि चाहे ये देखियौ ने राति भऽ गेल अखन तक कहाँ आयल अहाँके भैया दारू पियै छै हमरो तऽ तेहने बुझाइए कोनो भट्ठी तट्ठी में घुसि गेलै कथी ठीके कहै छै भौजी। बैठते है घर में नहीं है यौ कथी देखै छियै नहि कहलियै बुझि बुझि ना बड़ी बात ये हमर बहिना नहि कहै छलियै हम फेंक लेलियै अहाँके घर में छलै गई सुति रहल छलै बियाह नीक नहि छै कथी नहि बियाह करतै कते सुन्दर बहिन हमरा घर आबक नहि बियाह करत हमर बहिन के एक से एक डॉक्टर इंजीनियर आबैया भौजी खाली घुसा ना तऽ बैसू ने बैठू हमर दोस्त के नहीं करत हमर बहिना बहिन के हमर पापा सब कथी कहै छै इंजीनियर खोजने ओकरा जे बियाह करत एकर बियाह करत हमर दोस्त थिएटर के अंदर हमर हमर बाप की नहीं गा मनमोहनी ये टाइम हो जाए हाँ एहनो को स्टाइल वाला भेल गो पेंट कते बढ़िया अच्छा लगे ने छै के अपने लगे नी अहाँ तऽ के लगा देतै अहाँ कखनो घर सेट के चलि गेलियै बैसै लए हमरा बड़ नीक लगै छै दोस्त दोस्त मोने रहू दोस्त ए एकरा और ने रोज और लफुआ लुतै छै पकने लगबै ई तऽ और लफुआ है बड़ नहि बजाय एकरा दोस्त लफुआ छियै आब तो तोर बिना जुए तो एकरा बात नहि कर तऽ गेलै अहाँ अंगना देखै छी जखन जखन तोर भैया तखन तखन एक टपकि जाइ जान खान कोनो कोनो करै है देखी न दोस्त बोली ठीक कर जाउ न या था भैया से मारा लाख लाख मार कत से खसने रहा बकने रहा दुनु चला की जान के दोस्त हम भैया के टाइट या हाँ ओ ये क्या बाजी कहू ई से थूको पर आता है मुंह में हमर भैया के ने टाइट सब है बकने रहा ये ने बकने रहा बहुत सुंदर थी और कहा के आ नीचा भैया में के बियाह देख लिया कथी ने सिया ने छौ पेंट लगेने है फैशन या तीन तो पाँच तीन तीन हरिये के लगबै छौ फैशने वाली है हैं जो मिता छोड़ दियो हमरा भौजी कथी ने कहबियो जाउ न जाउ न जाउ न ये भैया नहीं आज भैया दारू आबै आबै तऽ आबै तऽ जाउ देखै छे तुम्हारे बैठ के रात आबै तऽ जाउ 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 तुम्हारे यार बात कर बे कल में बहुत बैठ के बात सुन जाउ दै छी 10 बज गेलै रात आबै तऽ जाउ अखन एक एक गिलास पीने हेतै तो बेची कत पिए के गेलै पिए चलि आबै एक जल किने पियै छौ अहाँ देखने छियै की मारि देबै कोनो नहि करू अहाँके भैया जे देख लेतै तऽ हमरा घर निकाल देतै खाइयो नहि देतै भगा देतै जाउ ने भैया एतै जा हम भैया तू बियाह करी ना बियाह करी ना हम कहियो ना तोरा घुमे देलक ठीक बजै है नहि बजै हम कहिया अखनी हमर भैया चलू ने बियाह करी ना हाँ हम लोग भौजी आपन बहिन छ जाउ जाउ तऽ बकरा लगा कतऽ जेबै आब देखो बकरा हमर दोस्त के देखै छी करै छै हमरो करै छै तोरा नाच पढ़ल लिखल है ओकरा बियाह है केहन चलबै फेर चलेगी भगनिया छै जो तोरा।